बाप रे धसै नहि धसै नहि ओना के हँ 1 किलो आनली, कहली 2 दिन तक खायब। देखै छी, देखै छी, आब की केलक, खा गेल कि फेंक देलक कि बिलाइ खेलकै ये? हँ। सुनै छियै? की भेलै? ये पुतोह के नाम पर तऽ अहाँ कलंके छी, बुझलियै? कलंक छी। की कऽ देलियनि हम जे? लोक के पुतोह रहै छै कि ओरिया ओरिया के सामान रखे। हम एक बात क्या बताउ, फेंक देलियै? साँझ में जे हम हटिया पर से मछली अनलियै 1 किलो, तऽ राति हमरा दुए तीन गो पीस देलियै। तऽ एगो टोटल बात भेलै की? कहू, 1 किलो माछ मे कतेक पीस होइ छै? बताब हम? हँ? बताब, 15-16 गो पीस। दुइये तीन गो पीस ई खेलखिन? हँ, झूठ नहि। बाजै नहि। छै। हमरा तऽ सब दऽ देलियै छै। आठटा पीस ई खेलखिन। बाबू हो, आगि जे उठाबै है। आगि हम उठाबै? आठ गो पीस आ दूटा कतऽ? पीस बेन देलियै, जकर खाइ छथिन तकरा नहि देलियै? हम खाइ छी। हँ, तऽ ई कहियौ ने कि बाँटि देलियै। बाँटि देलियै। आँय? आ दूगो पीस रहै, हम खेलियै, आब नहि छै। छल एगो पीस राखि देने रहियै, से बिलाड़ि खा गेलै। बिलाइ खेलके होत कि यहाँ खेने होबै, ई कोई ठीक है? हमरा लग जबरदस्ती बतिया छी। जबरदस्ती हम बतिया छियन? जखन खाइत रहै छथिन तखन पूछै छथिन दोसर खेलकै कि नहि खेलकै? हमे कहली हँ? खाली अपन पेट भरे से काम कि रहै। दालि भात जे बनेलियै तो ओहि पर एगो चक्का रहै देतियै मछली चक्का के। रहतै तखन आँय? चक्का रहऽ देतियै, नहि नहि छलै तऽ कतऽसँ रहऽ देतियै? होतै, खेने हैब, चलाइयो के रखनू हैब, हमरा सब पता। रखने है। सब पता है हमरा। हँ, तऽ हिनका तऽ नहि तक सब पता रहिते छै, तऽ अंतर्यामी छै की है। आब नामे रह। हँ, तऽ हिनका नाम निशान मिट 6 गया। महीना पहिले की हेतै, 6 महीना बाद में की हेतै, सेहो हिनका पता छै। हेबे है पता। सएह तऽ ई हेबे है बड़का पता। अथी छै ने। आब नामे भऽ जायत। कथी? बुझलियै? नामे भऽ जायत? ई नहि देतै तऽ हम अपने नहि अना सकै छी? ककर बाप के मजा अपने लेके अना आबि लेब, सएह तऽ कहै छी। लोहिया तोहिया सहिते ने फेंक देली बाड़ी में, तऽ हमरो कथीके नाम साथमे लोहिया मिश्री लाल। हाँ, हमर घरवला जे कमाइ यऽ से किया बाहरमे यऽ? हाँ? अहाँ खेलियै हन दालि भात? किया नहि। यऽ? एक बात बताउ, अहाँ दालि भात खेलियै हन? नहि, हम तऽ अपना लेल माछ खेलियै, भात खेलियै, से खेलियै। खेनी है। सएह तऽ कहै छियै। बुढ़बा के फुल विश्वास है, बुझलियै कि मीट देलियै हन जेना तेना आ दऽ देलियै हन, अपने खेली। हँ, तऽ साँझो खायब नहि तक तऽ खायब नहि तऽ जखन तक मोन हैत तखन तक खायब। जेना- 10 दिन तक खायब। ये बूढ़ बिदुरकी जे जेना करै छियै बुढ़वा सबके, कहूँ रह पाप कतऽ धरबै? बुढ़बा सब जे खाइत कालमे नहि सोचै छै तऽ बुढ़बा सब कतऽ के धरै छै एते एते? हँ? हँ, ओते कतऽ के पुण्य धरै कऽ छै? चुकल छै। आठ आठ गो कुटिया जे चाही माछ। आइ गेल उठा। हँ? आइ गेल। आइ हम नहि उठा। उठाबै हमरा छी। गिन लिया भाइ। खाइ छनि तऽ तीन खाउ, गो आठ गो जाउ। भऽ गेलै। सब तीन कहि गो रहल छी। आठ गो भऽ गेलै। घिनेने रहब खाली हर घड़ी। हम घिनबै छियै? हम खेलियै की कऽ लेती, की कऽ लेती? हँ? भेलै ने? से कहत ने। तऽ इएह कहैत कथी छै, मुँहमे लड्डू घुसल छै। हँ, लड्डू घुसल छै। खेल लियौ। खायब नहि तऽ? आब कहियो नहि। ओते खरौन से देख। बनायब, मसाला पीसब, एना करब, ओ करब। नहि, ओते नहि। बात खायब नहि, हमे नहि खायब। पैसा फ्रीमे हँ, गेल। सएह तऽ, पैसा हमर घरवला कमाइ छै, हमर घरवला बस मनी ऑर्डर करै छै ताहि कऽ हँ, ताहि कऽ। हमरा तऽ कोनो ई पठा नहि छै दे जे ने। अपना पैसा से आनि कऽ दै छै। हमरा अकाउंट में सएह भेज तऽ। दै है कि बाबू हैया ल कोन जे ने मन हो से कर। अकाउंट मे नहि भेज दै छनि तऽ खाय कतऽ से छथिन, दवाइ कतऽ से होइ छनि? हँ, हिनके पैसा से भऽ जाइ छै आब सब एलै ने चीज। उलहन परतर पर। सएह तऽ कहै छियनि, तऽ हिनके पैसा से तऽ सब चीज बेटा होइ छनि। हमर हँ? तऽ ककर? कथी के बेटा? आब किछो के बेटा नहि, आब हिनकर कोनो बेटा नहि, ठीक छै ने? हँ, आब तऽ जे करै छनि वएह बहुत भेलै, ठीक छै ने? जा जा जा। की कतऽ बकवास जायब? केने छै। कतऽ जायब? एतऽ से ककरो बापक मजाल छै जे हमरा भागा देत? हँ? बाप पर जायब। सएह तऽ कहि बाप रहल पर छी। जायब। बाप पर हमरा जायब। बहुत आइ तक एहन बाते नहि कहलक आ पुतोह भऽ के हँ, बाप बाप। तऽ पुतहु संगे करना, पुतहु संगे अहाँ करबै तऽ पुतहु छोड़बो नहि करत। मारब। हँ। बे झाड़ू मारू। हँ। मारू ने झाड़ू। हँ, तऽ मारबो करब, आब एक दिन टाइम एतै तऽ टाइम एतै ये तऽ बुझि मारबो लिअ, करब। बहुत आ आगाँ बुझि बढ़ि रहल लिअ, छी। आगाँ बाजब नहि ने, ई बात तऽ से बड़ नीक, हम बाजब से बड़ खराब। हम चाहै छी कि झगड़ा नहि, लोक की कहतै, खाइत कला में झगड़ा करे बुढ़वा। हर घर नहि, हर घर के जबरदस्त। नाटक। एक दिन की माछ खाना जे 4 साल तक माछ ढूंढैत रहब, माछ माछ। हाँ। छोड़ू, जाओ जाओ जाओ। छोड़ू, जाओ जाओ। ये बुझियौ कि कुत्ते खा गेलै। हाँ, कुत्ते खा कुत्ते गेलै, खा बिलाड़ि खा गेलै, साँढ़ मरि गेलै, पारा मरि गेलै, ठीक छै ने? चाटि लेलै। हाँ, चाटब नहि तऽ? चाटब नहि? चाटब नहि तऽ बता बता, एते अन्याय पाप जे चढ़त ने तऽ कहीं के नहि रहै देत। बाप यो, भैया के घर में की झगड़ा हो रहल छै। एहन पिलुआ फड़तै ने। अब बौआ, बैठ बैठ बैठ। की बैस हैं? एलहुँ अखने खेत पर से। तोहर सबके बात सुनि सुनि कऽ जे छै ने दिमाग जे छै खराब है। रोज के रोज तोरा घर में जे झगड़ा होइत रहै छै से किया होइत रहै छौ? बौआ, हम झगड़ा करै लए चाहै छियै? आँय? के करै छै तऽ आँय? ए, कहबो तऽ तहूँ आर कभी कि पुतोहके झाँके लगा दे। भेलै काल्हि हम साँझमे बड़ नीकसँ रोहु माछ आनलियै 1 किलो, कनि मनि एक पौआ आधा किलो सेहो नहि। बता तऽ, दुइए दुइए गोरामे 1 किलो सटि जेतै? से केना हेतै? वएह कहलियै, रातिमे हमरा दूगो तीन गो पीस से आ से कहै है 8 गो खेबै। 8 गो खायवला बुढ़बा लगै छियै? 8 गो कुटिया खा लेबै? छोट छोट लेल माछ वाछ लेल एना करै छै, फेर काल्हि लऽ अबिह, परसू लऽ अबिह। आब तऽ हैं? आब ब्रह्म विष्णु एक भऽ जेतै ना, नहि एतै। केहन बात करै छै? आब नहि एतै। खाय पीबऽ के लेल ई जे झगड़ा ई करै जे छै। बुढ़बा एते जे हमरा नचनी नाच नचेने यऽ, से एक बात अहाँ कहू, 1 किलो माछ जे अनलकै, जकर बैस कऽ खाइ खा। छियै तकरा नहि बैस के देतै? खाय वाला बात। नहि, ई हमर कपार दालि फोड़तै। भात देलकै, वएह पर कहलियै कि एगो दूगो कुटिया जे रहै दितियै, आइ पर दऽ दितियै तऽ कनि कोइ दिक्कत। रहै दैतै तऽ की भऽ गेलै? हैं, हैं? तऽ कतऽसँ रहऽ देतियै? हँ, एक बात कहू, ई खेलकै 8 गो कुटिया आ तखन देखै देखै छी, हम नहि देखी। खेलहुँ आ सामनेमे तखन कहै आ। खेलियै। आ जकर खाइ छै तकरा नहि देतियै? आ दूगो पीस छलै तऽ ओ बिलाड़ि खा गेलै, हँ? रे बिलाड़ि नहि, अभिये केना बजै है, इएह खेलकै। तऽ झूठ बजै छथिन आ अहूँ झूठ। केना बात करै छै? बौआ, तू आनि देबै आर फेर अगना काल्हि। नहि ने आबै छी, हमरा सब पता है। चली, एक दिन है तऽ मुर्गा आनने रहियो, से हमरा सामनेमे खाय आ कहै नहि है, एना झाँपने रहो, कनि कनि देखाओ। एना हम अहाँ देख के केना करै आइ छियै? केना करै छियै? हमर घरवला जे कमाइए बाहरमे से हमरे लेल ने, हँ? खाली बोलबा के ई बोलबा कोनो बात भेलै? ई ई कोनो कोनो बात बात भेलै? भेलै? ए, बेटा पहिले हमर की अहूँ घरवला के बात करै कार्तिक छियै? आब कोनो बेटा अहाँके नहि, ठीक छै ने? देख छै, हिनके पहिले बेटा भेलै ने, जबरदस्ती। ओहिके बाद अहाँके जे छै अहाँ से जे आबि उचित बात बाजियौ तऽ, हँ? उचिते बात केकरो बाजै घरमे छियै। एना होइ अहीं छै अखन खाइ की दुआरे कहलियै? मांगी, हँ? घिनबा के देखियौ, सब कोइ घरमे चाहै होइ छै, है। लेकिन अहाँ जकाँ नहि होइ छै। हँ, तऽ नहि होइ छै ने तऽ ठीक छै, जाउ अपना घर से आनि कऽ दऽ दियौ, जाउ। ए दऽ देबै, दऽ देबै। करे कर उलहन इएह रहै। केहन अपना घर में होइए ना, अपना तऽ मिलते नहीं है। हँ, आ नहि दोसर मिलै की छै। बौआ, करी? अहाँ घर से मांगे जो- ने कहियो दऽ देबै। हँ, बौआ, हँ, ओकर बात नहि सुन। माछ के लेल, खाना के लेल छै एना झगड़ा बताउ। करै करब नहि छै। तऽ नीक ककरा नहि घरमे हैत नहि ककरो। छै। आइ अहाँके बड़ नीक हैत, जाउ, हँ? ककरो के गाड़ी से अहाँ घुमै छियै गाँव? ककरो गाड़ी दबै ने, हँ। अब और बुढ़बा चारि पर गो विश्वास। और चारि गाँव के लोक के बचा कऽ लऽ आउ तऽ ठीक छै ने। आ ताहिके बाद देबनि माछ के कुटिया, मुर्गा देबनि, मुर्गा के कान। इहो खा लिअ। नहि, नहि, इहो खाइए। जाउ।